ई जे हमरा जे तंग करैत रहैया अहाँके भाय जे 500 दिअ 200 दिअ, से हम कतऽसँ देबै? हँ, एखनो आयल छलै जे हमरा 500 रुपैआ दिअ, आ से जे नहि देलियै तऽ तू जाकि कऽ भागल। हँ, आ चिकरैते सएह तऽ एतऽ हमरा घरमे ई नहि होइए जे घरमे सामान सब नहि यऽ, से एको बेर नहि होइ छै जे घरमे की छै नहि छै। आ 500 रुपैआ देतै पार्टी करै लए, पता नहि कोन पार्टी सार्टी करतै। इएह दुआरे कहने रहू अहाँके जे यौ सङ्गे नेने जइयौ, तऽ से नहि लऽ गेलियै अहाँ, तऽ आब भोगू। चलू, राखू फोन। अहाँ सङ्गे कहलियै लऽ जाय, तखन भेलै नहि। आब सब हमर दिमागके खाइ जाइए। नहि खाइ देबै पैसा ये? हमरा पास रहत तखन ने देब। माने दोपहर में आयल छल मांगे लए, शाम हो गेल, नहि देबै? हमरा पास नहि यऽ एगो रुपैआ जरो खायके लेल, बुझलहुँ ने? जरूरी काम है तब ने। हमरा आयल छलै पार्टी। एगो शाम बात अहाँ शाम के कहू। समय छलै, एहि लेल दोपहर में आयल छलहुँ मांगे एगो लए। बात अहाँ कहू जे अहाँ ई कोन पार्टी करै छियै हर 10 दिन पर, 15 दिन पर? है, जे अहाँ कोन पार्टी पार्टी लेल करै पैसा छै? दोस्त लऽ यार में छै, खाय पिए वाला पार्टी करै छै तऽ कोन पार्टी करै छै? काल्हि ओकर बारी छलै, आइ हमर बारी है। मतलब खाय पिए के मुँह खाली अहीँके भगवान देने छै? हँ, हमरा सबके नहि छै खाय पिए के मुँह? तऽ घर में आदमी खाना खैबे करे है, आँय? अहाँ नहि खाइ छियै घरमे? सब खाना तऽ सब खाए, बाहर के ऐसा ही पार्टी सार्टी होए। तऽ हमरा सबके नहि यऽ पैसा, बुझलहुँ ने? एतेक पार्टी सार्टी करैके शौक यऽ ने, तऽ जाउ काम करू गऽ, कमाउ गऽ, आ तकर बाद खूब पार्टी सार्टी रोज करू। नहि तऽ हम कमाइ छी तऽ केकरा दै छी? अहाँके नहि दै छी? आँय? कते रुपैआ दऽ देलियै हँ यौ? कते? कते अहाँ रुपैआ तऽ दऽ जतबे देलियै? कमेलहुँ हँ ओतबे हम हँ। देलहुँ हँ ने। ओएह 10,000 रुपैआ अहाँ की काम केलियै, हमरा दऽ देलियै, ओएह सब भऽ नहि तऽ गेलै? पैसा दै छौ अहाँके आ मांगे लए जेबै पड़ोसी से? हँ। आँय? अहाँ साल भरिमे 2 महीना अहाँ काम करियौ, हँ, आ तकर बाद ठेक ठेक कऽ पैसा ली। सबसँ मूर्ख के दीनानाथ? हँ। नहि तऽ हम कथी अहाँ बेजाय मांगे छी पैसा, आँय? बेजाय मांगै छी? हमरा पास रहत तखन हम देब पैसा। नहि, अहाँके मन होइ कि हम साल साल भर काम अहीँके करी। पास यऽ तऽ दिअ हमरा 1000 रुपैआ कतहु हमरा जेबै कहाँ अहाँके से? कनि जे तऽ दऽ कमाइ देबै छी तऽ 10 हम दिन। अहाँके दै छी। हूँ, यौ, बेसी कमाइ कमाइ नहि करू, ठीक छै ने? कमाइ कमाइ नहि करू। कते कमा लेलियै यौ? हँ, जते अपना पेटमे खेबै ततबो कमा कऽ दै छी। नहि तऽ अहाँके कथी लगै, हम भरि साल काम काम आरामो नहि करू? आँय, आरामो नहि करू? ओ मतलब अहाँ सब साल भरिमे 2 महीना अहाँ सब काम करबै, हँ, आ 10 महीना आराम करबै। तऽ हमरा कोन टेंशन है? हमरा कोन बौद्धि है कि हम रोज रोज कमाइ? पेट भरिते यऽ अहाँके, तऽ अहाँके कथी के टेंशन रहत? हँ, तऽ पैसा मांगे ला आयलो, दै के दू आ आ जा। हँ। छी तऽ अहाँके कथी पर टेंशन रहत, से कहू ने। तऽ दै के दू, नहि तऽ ज्यादा नहि हमरा नाटक सबके करू। नहि यऽ। हम तऽ सीधा से कहलहुँ, जे दोस्त यार संगे रहै छियै ने, जाउ तकरे सबसँ लऽ लेब। हँ, हम तऽ तऽ बहुते सब पूरा हँ तऽ दोस्ती अइ। हँ, तऽ नहि ने देबै तऽ देखियौ, आब से कमायब ने तऽ आब लैते रहब पैसा, लैत रहब पैसा। कहै नहि छै, अहीँके कमाइसँ हमर पूरा घर चलै छै आ पूरा साल खाइ छियै बैस कऽ। हँ। तेनाहिते देखै कमा छियै के, हँ। कतेक 50 50 हँ, तऽ हजार, कमा के लाख लाख पड़ोसी के रुपैआ दै छलै ने? हमरा दै पड़ोसी छियै से ने। मांगे जेबै। हँ, कते दऽ हँ, देलियै तऽ आब कमाए अपने कहियौ? खाता खोलि हँ? लेबै, अपने देखियौ हम। अहाँ अपने खाता खोलि लिअ। हँ। अपने नाम पर राखू। अहाँके पैसा से हमरा नहि यऽ हँ जरूरत, तऽ नहि रखबे यऽ लोभ करबै। लागल। अपने हम कमा के ठीक छै रखबै आ ने? देखियौ, जे मन से हँ करबै। हँ, तऽ पार्टी जाउ ने, अहाँके जे हम मोन हैत से 10 बेर करू अहाँ से गऽ। नहि ने मांगे लगबै। जे जाउ ने, जे मोन हँ, यऽ से गिरल करू गऽ। समझ लेलियै हमरा, गिरल गिरल समझ समझ लेलियै। नहि हँ, पैसा जा हुनका मुँह दऽ दैतियै हँ, तऽ तखन मुँह बड़ नहि नीक। लगबै छी अहाँ। पैसा दऽ दैतियै तखन बड़ नीक रहत।